खबर लौड़ा धरा देना सार सब देख। My my गे, आइ तो भूख लागल इधर ना खाला क्यों ना हमर दिमाग खराब हो गेल। बाबू कतऽ चलि गेल है? बाबू हो, बाबू। कथी भेलो रे? केला ला करै छी? कतऽ रहै छौ नुकायल? भूख लागि गेल माय, घरे हेबो नहि कर। कथी कहली गे? भूख लागि गेल, काम कऽ के लिए। भूख लगली तऽ खेत से अबै अबिते छी। कथी कहै छी हमरा? कथी कहियो? हाँ। माय एनी कतऽ सुन। गेलो? एनी सुन, गेलो तऽ कतौ घुमा फिर, ओकर काम कथी हो? अंगना से अंगना, आज कोई बात कोई। तऽ तू हमरा कथी कहै छौ? आब सुन। ई सब हो, ई रस्सी सब काट दी है आ ई सब जो जाली ने, ई पूरा पुरान भऽ गेलै, सब नहीं बढ़िया लगे है। ई पूरा सर सफाई करिए, बुझली कि ने? एहि नीचा में ढलान करेबै, एहिमे नया पर्दा लगेबै, ताहि दुआरे सब सर सफाई कर दे। हटिया जाइ छी, ओ हटिया सब सामान लेने आबू। बहुत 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 चोट लगी हमरा। केला मारित रहे छाट पर? सर तू सार सार कभी तोर भैया हो, ऊ आवारा भऽ गेलै तऽ ओकरा साथ में तू बनबी, ओकरा छोड़ि दे ने। नहीं नहीं, दिन भर हम काम करू, सर खाली दारू पी दो। सार सार नहीं कही, घर में काम धाम है, काम धाम नहीं सुझाव तोरा, खाली बियर है, दारू पिए पर मन करे। एनी सोनी गाँव घर में खाली हल्ला खल्ला कर। दारू पियल भऽ गेल आब? हमरा खाली मारे पड़ै छौ। ऐ सार के एको बेर नहीं समझाबै छौ, हमरा मारे पड़ै छौ। चुप चुप, मुंह पर चुप। कथी कहै छी कह। भाई, कनी सिगरेट धरा। खबर लौड़ा धरा देना सार। हम सिगरेट पी छी, लाकर हमरा पास रहे। उ साला भऽ गेलै आवारा नंगा, ओकर संगत भऽ गेलै खराब। तू खाली ओकरा सपोर्ट में लागल। एक तऽ शहर ओकर घर वाली छोड़ के भाग गेलै। कथी कहै छी तू कि ओकरा छोड़ दी घर पर? ऐ सार के करनी है ओने। बैठ बैठ, कथी कहै छी? उठ। ए सार, जवानी में सार बाप के सहारा लै छै, शरम नाम के चीज हो कि नहीं हो तोरा एको रति? हम नहीं दिया, ई सारा और क्या सोच लोगे यार? और खेत जे जोति लेलकौ तऽ तू 10 साल तक जमीन के पड़ते रखबही तऽ कथी लए नहि जोततौ? जोतबे करतौ। उ तऽ जोतबे केलकौ। दोसर तेसर आदमी रहतौ तऽ हई पोली। हाँ, खेत पड़ते। पड़ते रहते बड़े सब नाम के चीजे ना हो। बाबू, सुना ना कहै छौ। लागि जेतौ तोरा। ऐ सार के खेत जे अगिलका साल जे मौसरी दे रहली भेल, ई सार सब खेत में के मौसरी सब के खिवा दल के चपा दल। दोसर के पूरा मौसरी दे देलकै। तोरा कथी हो? तोर माथा केला दुखायो? छौरी मौगी के दऽ देलकै पूरा मौसरी उखाड़ उखाड़। चुप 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 चुप। माथा में नहीं दुखाई? कपड़ा कनी बढ़िया से पहन सार के। जब जवान भऽ गेलै सार, बियाह शादी भऽ गेलै, कपड़ा पहन के सार के ढकान ने हो। सब बढ़िया से पहन ले कपड़ा सम्हार के। रे सार। चला के कमाइबे से नहीं, खाली दारुए पीबे सार। कमाइत कमाइत देखी तऽ बाबू के धोती कुर्ता सब नुकसान भऽ गेलै सार। ए सार, बटे तो पर तोर अखनी मुंह आवे हो सार। अब घर वाली रहो ने। हम तोरा- सारे घरे वाली से खाली अथकोई बात कर जे सार अखनी। नहीं नहीं, तऽ हमरा घर वाले से नहीं बात करा। कर सार, खेत पाती के काम देख ले, बोल। ला दह किन के, दह किन के। कथी कहली का? कथी एगो, कथी एगो पानी है? रे कथी कहली का? उ दारू तू कहले हम पिए छियै। मार दो भाई। हम पिए छियै, हम पिए छियै। पानी है। सार मारे, मारे ना, मारे ना सार के। तेरा बाबू। तेरा पीबी तू। सार के मारे ना तू तो पीछे कथी मारे ना। तेरा पीबी, तेरा पीबी। ओ वाह, कोना नहीं मारी है, हट देखा दी छो सार। जनतो वही जनतो। सार दे दिने में नहीं देखाई सार तो चप्पल चप्पल माता हूँ। सार खंचे खंचे रे सार, बुढ़ारी होबे त की होबे सार? गैरो ने धुअलो तू अखन सार लै छे रे। चप्पल उल्टा छै। रे सार, एन्नी के कर ना। मेरे साला, अब उल्टा वाली गोर निकाल, गोर निकाल, गोर निकाल, निकाल गोर। सार चप्पलो नहीं पहनलो यार, आँख में तो नहीं छह बेच चप्पला। मारी छो तो है नहीं, खाली तू तो खाली डालो के मारी छो, मारी तो एको बेर छितर नहीं छो। सार डरामा करबे खंचे, हम तुहर डरामा निकाल देबो हम। ले पेन। हां, कतऽ जाय के हौ? कतऽ जेबे? रमेश जोरे जो छै, कतौ जो गाँव घर। तो ओइसे बढ़िया अपन भाई केलकै तऽ बढ़िया भेलौ ने। एकरे कारण हमर बहू छोड़ के चल गेल। हाँ, आदत अपन सुधार ना, गलती अखनी दोसर पर दही। रे सार तोरा बहू के हम कथी कहलु से तोर बहू भाग गेल रे? सार मोना बजै छी तू, हैं? कथी कहलु तोरा बहू के से कहता? अरे है सर, तू तो ककरो से मार खेले। तोर हिस्सा नहीं मिलतो, जो जो। बोलो बोलो मत आके छोड़, मत आके बोल बते, बोला जा जा बोलो जा। सार दारू पी के अबै छै, लहंगा देखा करी छै। तोरा जरे मत आके बात कर तू जो। भाई रे कथी भेला? भाई रे कथी भेला? चिल्ला छै केला तू? भाई रे पागल पागल केना गेलै यहाँ? हमरा सब मुँह में आवे। रे कुरफुटा। इंसान कहियो नहीं सुधरते, जेने बाप रे तेने इहो बनते। अरे अरे झूठो के नौटंकी देखबै छी। बाबू सार के बना दो। सार के नौटंकी देखबै। कथी बोलो? तोरा हम कहलियौ। बदल गिर पड़ले। सर सर मारो ना, मारो ना सार के। बा कथी बोल ना? ओए रे कनिया ने रहो मछली बने ने। हां बड़ टेस्टी रहे। एक बोतल दारू फिर सर भाबो फोन बात बजली चप्पल बाबू एगो बात सुनो ना, कथी कहै जोर छै? कर दो। अ, चुप ना। ए, चुप सर, लाज शरम नहीं कनियो सर। सुनो ना कथी कहै छै? हमर कनियो बात शरम नहि विचार कनियो नहि हो। सुनैत रहै छै। बस ना। कथी कहै छियै? ई सार हम हमर कनिया कहै छै। ई सार सर सर मारो सर। सर कभी तू सुन ना, नहीं बोल देबा। कथी कहना? ई हठ पर हमरा बहू के पछाड़ी पड़ल बुझलो, तै दुआरे एकर बहू भागि गेलै। ए, झूठ आ सबसे बोले। पहिले बाबू। ई सार हमर कनिया बाबू, खुद हमरा झूठ कहलकै। बोले। हमरा खुद कहलकै कि सार अहाँके भैया मारो। समझालू। सार। सार के ए, चुप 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 चुप। ओ काका, ई सार दुनू भरि रात दारू पी के जे काम काम करते से कुत्ता जका समझावा नहीं आयल छौ? कहे नहीं केल देल दाई के नाम हो जाए के से पढ़ है। तू ही सब तो हमारे गिरी लग ओकरा बिगाड़ने छ, ओकरा हालत के कारण तू ही सब छ। अखनी केना कहै छ काका ई सार बड़ दिन भर हल्ला करते रहे है। बा तो से सो सार। तू सब बिगाड़ ला, तू ही सब तो से सो ओकरा सब कुछ आदत बिगाड़ ला तू ही सब। सार लौंगियो खोल ले। अखन तो दारू रुपए के बोरा ले। हमरा कहे आयल छ कि तोर बेटा एना करे है। देखै नहीं छौ केना करियै? कथी कहै छ हमरा, हैं? दुन्नू बेटा तोहर एकर रंग छ। ए, सार तू बीच में चुप चुप सार छोटका चुप। हैं? सार देख सार सब दिमाग समझ तीनों ए, बुझलिए समाज में सार समाज में ना करा दे सार तीनों बाप सार। हैं? तू सिर पे निकाल ना सार, कमाल फाइल दी सार। कारो सार। हैं? सार सार खाली पियल घड़ी में मात्रे हो तोरा। सिर पे लगा सार। हाँ जन्मेला कथी कहै छ केना? अब जनम का कोई ओहन जन्मे कोना का अथी थोड़ी नहीं छ, अपने है के। संस्कार नहीं छ। संस्कार सब कुछ अब तू सब बिगाड़ सिगाड़ दे। हम सब बिगाड़ल छै। अथी कलाम कथी कर रही सार रात बिरात सार 12 बजे 1 बजे रात तक हल्ला करत रहत सार। हाँ बुझलिए। आई तो हल्ला करबा त तीनों बाबू तो बांध के उल्टा बांध बांध के बे चोरा के मार। चल आ चल नहीं आते तो सार। बाबू मार के मार। ओ नहीं मारा ना। मार के मार। ए सार ए भर ए मार फेर ले फेर दुनिया ए बुआ ए एक बेर छोड़ दो। समझावा समझावा। बाप के मुंह देखा सार छोड़ दियो। एक बार छोड़ दो, एक बार छोड़ दो। सार तू सब जा, तू सब जा। गांव समाज में रहे छ। हाँ बुझ लिया। निक से रहो। भेल भेल नहीं मारो, छोड़ दो। समझावा समझावा हमरा के समझा सुन ले समझावा। तू सब जा। ए चुप साला चुप चुप चुप। हे, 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 तू सब जा। हे समझा देबे, हम समझा देबे। अब हल्ला नहीं चाहिए, हल्ला नहीं चाहिए। काल्हि से हल्ला भेलै ढल्ला सोच देबो दुनू। नहीं होते। समझावा हम समझावा समझा देबे, समझा दो। हम समझा हमू देबे। सब पिए छे दारू। होते होते बुआ, जा समझावा समझावा। जा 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 जा, हम समझा देबे। जा जा ए तू आइले दारू पी के आती है, सार सब बात के देख ली मालूम हो? बा चप्पल का ए सर तोरा चप्पल से पड़ल। सार के का काट देबे। सर तोरा चपले ला पड़लो। ये मार खेल तू रे सर कह के रे ये सर सर मार खेल के रे मार। कम से कम अपन कुछो नहीं सोचे तो सर कनी दादा पुरखा के तो कनी इज्जत के तो सोच ले रे सर मार, कह मार, के। रे सर रे रे सर तोरा सबके नजर में हम मार खाई छी सर कनियो शर्म विचार तोरा सबके ई नहीं सर हो। मार खेल के कनियो मार, नहीं मार। शर्म रे सर कह के अभी सार दारू नहीं रहती रे सर कह के सुना ना डूब जो सार सितुआ भर पानी में रे सर भाई तू मर छोड़ जो दे सार हमरा। सितुआ भर पानी सार में के डूब के ये सार एगो गोली मार दो सार। तोरा सबके बेटा अछैत के कारण में सर गांव समाज के हाथ से मार खाई छी थू को सार तोरा सबके जिंदगी मर जो सार तू सब हट! तार मर जो तू सब। आज तू दारू नहीं रहती पीले तो सार सब बाप के अकेले देख ली थी माम हम सार तोरा चलते मार खेल लिया बाबो मार खेल के सार। सार चले गेलै तऽ मारू सार। तूने सार मार खिवा देले ने सार तू दारू पी के सब नुकसान कर देले। एना चलै छी तऽ जाइ छी हम। कनी दारू पीने अबै छी। सार दारू पी जो दिया पीढ़ी सब तोड़ देलक भाई के मार के मार के। आ, चप्पल कहाँ है? सार पूरा दिया पीढ़ी तोड़ देलक सार तोरा दारू नहीं तो पीले ने तो सब बाप के अकेले देख ली थी माम। चप्पल कहाँ है? सार तोरा को चलो सिर पे लावा छोड़ चप्पल चल चल घर घर चल। चप्पल कहाँ है? चल और चप्पल कहाँ है? हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, तो केना छी अहाँ सब? एगो आज फेर उपलब्ध भऽ गेल छी हम अहाँके बीचमे पीलक बेटा मारि खेलक बाप। तऽ केहन लागल ई वीडियो? वीडियो अहाँ सबके बढ़िआँ लागल होतै साथी सब, चैनलके सब्सक्राइब आ वीडियोके लाइक अहाँ अपना दोस्तो ने पठा देब। देखी मुँह कान कटा गेल वीडियो शूट करे ने, तऽ केहन लागल सेहो कहि देब कमेंटके माध्यम से। तऽ खराब लागल नहीं जे मतलब अहाँ सबके विचार रहते ताहि पर हमसब काम करबै होते ने साथी सब। तो लिअ ने तऽ साथी सब फेनो भेटै छी नेक्स्ट वीडियो के साथ। जब तक के लागी देखो वॉच करो जे मन होया से करो, लेकिन बेल घंटा के दबाइए देबै, कैला कि अहाँ नहीं दबेबै ताले तक अहाँ तक हमर वीडियो नहीं पहुँचतै। तऽ अहाँ सबसे अनुरोध करै छी कि साथी सब अहाँ सब बेल आइकन दबाइए देबै। तऽ लिअ तऽ साथी सब बाय।